भूखसँ बहिन चोकर दम जाइए। अखन तक भात लए कऽ नहि एलै। गाछीमे एक भोर गेलहुँ, अखन तक मतलब कोइ नहि एलै अङ्गनासँ। की करबै? ताबे खैनिए हम खा लै छियै। बेटा पुतोहु तेहन छै घरमे, अखन तक तऽ खानो लए कऽ नहि एलै। भूखल छै बुढ़बा, केना छै, गाछीमे नहि छै। आ हमर बुढ़ियो तेहने छै। ई बुढ़ियाके जेबै तऽ डेंगा डेंगा कऽ मार कोज कए देबै। ताबे खैनी खा कऽ ताबे मन भरि लै छियै। की करबै? गैस बनि गेलै कते भूखसँ हमरा। गैस बनि गेलै, अखन तक लए कऽ नहि एलै खाना। कहऽ तऽ ई बुढ़िया हमर के होइ छै, ओकरा सोचै छै भूख तूख लागि गेलै। एखन बुढ़बाके कलकतिया आम जे खाइ छै तऽ आओर गैस बनि जाइए पेटमे। लेट्रिनो नहि भेल भोरमे, गैस बनल बनल। ई कलकतिया आम आओर गोड़बा होइ छै बाप। एक भोरे गेलै बुढ़बा हमर। बुढ़बा तते फुचिया छै, जलखै लए कऽ जेबै, जलखै नहि खेतै। भूखसँ छिटपिटा देगा, भूख बर्दाश्त नहि होइ छै। लेकिन दू दूटा पुतोहु छै, एकटा उठै छै 8 बजे, एकटा उठै छै 9 बजे, लेकिन एकोटा नहि सुनै छलै। हमर बुढ़बा भूखसँ टौआइत हेतै। अखन तक एलै बुढ़िया के खाना लए कऽ? भोर भोरे जगल रहिए तोरी बहिनी सब आ दिन के सुति सुतल रहिए। ओकोटा बहिन बुढ़ी बुझै छै बुढ़बा अखन तक गाछीमे छै। एक दोपहर गेलै भोरे हैं गाछीमे आम ओगरा, अखन तक नहि एलै खाना लए कऽ। कते आब बात करबै आ कते बजबै? मुँह दुखा गेल बजैत बजैत। सुतऽ दे आब, जखन आबै एकरा देखा दै छै खेला बुढ़ियाके। रे अंडरा, अपना आर के कतऽ जाइ छियै बुझल छौ ना? झाट बुझबा कहबी तब ने बुझबा। लमका गोलका गोलका लंबा। अरे खोल के बज ने सार, कथी कहै छपरी छी? बुढ़बा के गाछी में आम देखने छियै रे, आम। आम देखना छै? कतऽ आम देखना छै? चल चल, देखा देबो। छपरी बुढ़बा के आम गाछी में देखै छी। कते आम लटकल छै। गे माइयो, गे माइयो, बुढ़बा ठोप काटै छै तब लोक आओर आम तोड़ि लै छै कि गाछमे दिने दिने आम कइ पतरायल जाइ छै। हम वही बुझै छी, बुढ़बा सुतल रहैत हेतै। आह गे माय, गे माय, ई बुढ़बा आम ओगरै लए आबै छै, खाली ठोप काटै लए आबै छै, सुतै लए आबै छै। आ बुढ़बा, उठऽ ना। आँय, एल छक आम ओगरै ला? आबि गेला, आबि गेला। अखन छुट्टी मिलल तोरा एक भोर हैं? आगा बसै छी, पंचायती फटका कर दी, मुँह में खचारि दाब। तहूँ तऽ आबै छक आम ओगरै ला, सब आम तोड़ि लेलकै, खाली ठोप काटै छौ। गाछी में कथी करबै हैं? आम नहि ओगरै छै तऽ छै ने सुतल अंगना में। एक भोर पंचायती करे दे, पंचायती करै छै बुढ़बा, करै छै। केना केना एगो रति मुँह में लाज होइ छै? लाज कथी? सैती अंगना में बहिन बैठ के फटका कर रहै छै। ऐ बुढ़बा, तोही ने सुनर की पुतोह क्या के लाभ लाग, खाली चेहरा पर देख के गेलक, चेहरा नीक चेहरा लाभ लग हैं? की बजली गै तोरी बहिनी? की बजली? हम की लावलियै हैं? थपकल रहिया, पंचायती कर दिया। ओकर बुढ़वा पर ध्यान दै छौ? गाछी में गेलै, एक भोरा भूखल छै। एक भोरे से हल्ला करै छलियै, हमर नहि उठै छल। 8 बजे, 9 बजे सब और खेला करै छै, करै छै, करै छै। छोड़ देली मुँह में। देखा दै छी अंडरा, बड आम देखा दै छौ गाछ ऊपर, देखी तऽ। हमरा कुछो सुनाइ हम छी? बिगाड़लियै, तू नहि बिगाड़। तोरा कथी सुनै छौ? रुक, हमरा तऽ आमे देखै छौ। खाली हमही सौंसे गाछ। देखियै। एक भोर तऽ भूखल छै। तो सार पर में बाप लाउर अरे भैया, देखै ऊपर नहि में छै तऽ या आम बाप देखै। ए बुढ़वा बुढ़िया के झगड़ा होइ छै। बुढ़वा बुढ़िया के झगड़ा होइ छै केना रे? हमरा करै छै आम केना देखै छै, केना देखी तऽ। करै छै केना केना खे फेर आबै छै हमरा लग, भागली कि नहि? खेले ना। मारि देबै सोच। की करबा तऽ नहि दै छल अंगनामे, तऽ हम की करबा? तऽ जखन क्या के देतै तखन ने हम लए के अयबा। फदका करैत रहैया। कथी फदका बुढ़बा कर के दै छै? ध्यान नहि दै छै, खेलकै कि मरै छै गाछी में असगरे। आम ओकरा गेल छै। तहूँ तऽ आम हो गेलै छै सब आम। मुँह में फेर बजली, खचारि दू बाक। करै छै केना केना। पहिल लए जाओ अपन भात, नहि खेबै नहि घोड़ै छियै तू। हम लए जाओ, बर्तन तरतन ले हम जो भात लए कऽ आबै। साला के एक दुपहर भेलै एते बुढ़वा तोरा बेसी सनकी चढ़ि गेल छ। खाइ हक धिपला धिपला खाइ हक। ई 12 माय बजे के आबै छै दिअ तऽ भात। भोरे से भुखले छी, 12 बजे नहि खेबै, जो तोरा कैसे लिया, जो हुड़ लिया अपना पेट में। हम तऽ हुड़बे करबै। फायदा उठेबै। बुढ़िया तऽ चलि गेलौ जेना लगै छौ, बुढ़वा बचल छौ, बुढ़बो कनी देर में चलि जेतौ। अंडा अपना लगा, अपना तऽ पाछू भए जो, नहि तऽ देखतौ तऽ बुढ़वा के जादे तऽ अपना ओर के गाछ पे। हाँ हाँ बुढ़वा चलि गेलौ। हाँ हाँ बुढ़वा चलि गेलौ, हम चढ़ै छियौ गाछ बताबे। चल चल चल। चढ़ली रे सर। अंडा चढ़ि गेलियो, आम हिलबै सार, आम हिलबै छौ सार, बिछल नहि छौ। कतऽ छी अंडा रो? बापा जुई दे है ना, कोटा गिरे तो है ना। अरे सार अंडा भेटलो एकटा रो, ओते गाछ हिले तऽ सार एकोटा आम ताक न रो, वही बुढ़वा हेतौ तऽ सार बड झगड़ा करतौ। कहाँ मिले छौ कोटा बुढ़चोदी भाई, कहाँ कनी सार त सार मिलतो कतऽ सार? टांग ला के खोज, टांग ला के। हाँ एगो मिललो बकचोंडा। और हिलबै छियौ। भेलो अंडा रे 10टा? कहाँ कतौ देखाइ छौ हमरा। रो बही। अते ताकै छौ मिलबो न करै छौ। आ जल्दी बीच, जल्दी बीच, नहि तऽ सार बुढ़िया तो बड मारि मारतौ। भाग भाग जल्दी भाग आम बीच कऽ। रो भए गेलो रो सार, जल्दी उतर, दूगो मिललो आम, बुढ़िया देखतो मारबो करतो। नहीं तो सार अंडा है तो बुढ़िया तो बड मारि मारतो। अंडा तैयारी छी रो? भाग भाग जल्दी सार गाछ लग सँ। सार एक तऽ अपन गाछ नहि छियौ सार, दोसर के गाछ में आम तोड़ि लेल छी। भाग जल्दी, भाग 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 अंडा हमरा। biharmasti.in.